आइ धनतेरस छियै घरवला सब गाड़ी लेतै सोना चाँदी हीरा मोती A C T V fridge लेतै किया अपना घरवालीके खुशी दै लए घुमाबै लए फिराबै लए लेकिन घरवाली सब बेलना चकला लोहिया करच छोलनी आओर तऽ आओर झाड़ू लेबे टा करत बुझलियै कि किछो लिअ नहि लिअ झाड़ू लेबे टा करत किया अपना घरवलाके झाँटै लए बुझलियै कि झाड़ू आसानी होइ छै बुझलियै कि ई सब एकदम औजार ताकैत रहै छै औजारे सब खरीदैत रहल जाहिसँ घरवलाके सुधारैमे काज देत बुझलियै कि आ सब चीजके इस्तेमाल बारी बारी करैत रहै छै से अहाँ सब देखैत हेबै बुझलियै कि एकदमसँ मारि मुरिकऽ तहस नहस कए दै छै घरवलाके सही बात छै कि नहि हैं केहन सोच छै एकरा सबके हैं घरवला एते मासूम आदमी एकरा सबके बारेमे नीक सोचै छै आ लेकिन घरवला सबके बारेमे ई सब बाप रे बाप no, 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 no.